प्रणाम अपने लोकनि के। मिथिला क्रिकेट शो में अपने लोकनि के हार्दिक स्वागत अछि। आइ हम गप करब आरसीबी और पंजाब के बीच खेलल गेलै मैच के बारे में। एचपीसीए स्टेडियम धर्मशाला में आरसीबी और पंजाब के बीच मैच खेलल गेलै। कहल जाइ छै कि हार और जीत तऽ एकटा पहलू छै, मुदा जीतक जज्बा और ओकरा लेल एक रणनीति बहुत ही जरूरी छै। एहि चीजक अभाव पंजाब के टीम में, गुजरात के टीम में और मुंबई के टीम में बहुत देखल गेल अछि। पंजाबक टीम टॉस जीत कऽ पहिले बॉलिंग चुनलक। बेंगलोर के तरफ से फाफ डुप्लेसी और विराट कोहली पारी के शुरुआत केलकै। फाफ डुप्लेसी काबेरप्पा के गेंद पर शशांक सिंह के कैच दऽ कऽ बहुत जल्दी 9 रन बनाकर आउट भऽ गेल। अब सारा जिम्मेवारी विराट कोहली के माथा पर छल, लेकिन विराट कोहली ओकरा बहुत ही नीक ढंग से निभेलक। विराट कोहली मात्र 32 गेंद में अपन एहि आईपीएल में 5वां अर्धशतक पूरा केलक। विराट कोहली के एकटा शतक सेहो छै। ई बात और छै कि विराट कोहली मात्र 8 रन से अपन दोसर शतक से चूकि गेल। विराट कोहली एहि सीजन में हमेशा से पर्पल ऑरेंज कैपक मुकाबला में सर्वसँ ऊपर रहल और एखन धरि ऑरेंज के कैपधारी अछि। विराट कोहली 600 रन एहि सीजन में पार कऽ चुकल अछि। विराट कोहली 47 बॉलक सामना कऽ कऽ 92 रन बनेलक, जाहिमे ओ 7 गो चौका और 6 गो छक्का मारलक। मैदान के चारू तरफ ओकर हुक, पुल और कवर ड्राइव, स्ट्रेट ड्राइव आकर्षण के केंद्र बनल छल। विराट कोहली विकेट अर्शदीप सिंह लेलक। विराट कोहली के संग दैत रहे बिल जैक्स। बिल जैक्स सेहो तेज पारी खेलबाक चक्कर में आउट भेल, मुदा आउट हुआ से पहले ओ 7 गेंद में 12 रन बना चुकल रहे। ओकरो विकेट कावेरप्पा ही लेलकै। कवर ड्राइव मारऽ के चक्कर में ओ कैच लपकल गेल। कावेरप्पा एहि आईपीएल में पंजाबक तरफ से अपन पहिल मैच खेलै छल, अर्थात ओ करीब डेब्यू मैच छलै। एहि मैच में ओ 4 ओवर में 36 रन दऽ कऽ 2 गो खिलाड़ी के आउट केलक। आरसीबी के टीम पावर प्ले में 2 विकेट के नुकसान पर 56 रन बना लेने रहे। विराट कोहली के साथ रजत पाटीदार खूब तेजी से रन बनाबैत रहे और मैदान के चारू तरफ दुनू मिलकर दर्शनीय शॉट सब लगबैत छल। 21 गेंद में अपन अर्धशतक पूरा केलक और 55 रन बनेला के बाद सेम करन के द्वारा विकेट कीपर जॉनी बेस्टो के हाथ में कैच करा देल गेलै। मैच में जहन 10 ओवर पूरा भेलै और आरसीबी के रन 119 रहे तहन बारिश शुरू भऽ गेलै। बारिश के संग संग बर्फ सेहो खसऽ लगलै, जाहि के कारण 8:30 बजे मैच रोकि देल गेलै। 10वां ओवर में के खत्म होते ही बारिश शुरू भेल रहे। 8:55 पर फिर मैच दोबारा शुरू भेलै। अब विराट कोहली के संग देवा के लेल कैमरून ग्रीन एलै। कैमरून ग्रीन बहुत ही नीक खेलै छल और चौका छक्का में डील करै छलै। 27 बॉल में 46 रन बनाकऽ और मैच के आखिरी गेंद पर ओ हर्षल पटेल के शिकार बनलै। दिनेश कार्तिक 7 बॉल में ताबड़तोड़ 18 रनक पारी खेललक, ओकरो हर्षल पटेल ही आउट केलकै। एहि प्रकारेण आरसीबी के टीम 241 रन 20 ओवर में 7 विकेट के नुकसान पर बनेलक। हर्षल पटेल 4 ओवर में 38 रन दऽ कऽ 3 खिलाड़ी के आउट केलक। ई एकर 19वां विकेट रहै। एहिसँ पहिले पर्पल कैप धारी जसप्रीत बुमराह छल 18 विकेट लऽ कऽ, लेकिन ई 19वां विकेट लऽ कऽ हर्षल पटेल आब पर्पल कैप धारी भऽ गेल। पंजाबक पारी के शुरुआत प्रभजीत सिंह, प्रभसिमरन सिंह और जॉनी बेस्टो केलकै। प्रभसिमरन सिंह पहले ओवर में स्वप्निल सिंह के गेंद पर 6 रन बनाकर एलबीडब्ल्यू भऽ गेल। जॉनी बेस्टो 27 बॉल में 61 रनक पारी खेललक, लेकिन करण शर्मा ओकरा अपन शिकार बना लेलकै। पावर प्ले में पंजाबक टीम तेज गति से 75 रन बना लेलक। ओकरा बाद शशांक सिंह के साथ मिलकर रन के तेजी से बढ़बैत रहे, लेकिन कोहली के मिड ऑन से डायरेक्ट थ्रो शशांक सिंह के विकेट उखाड़ देलकै, जाहि प्रकारेण शशांक सिंह सॉरी 19 बॉल में 37 रन बनाकर रन आउट भऽ गेल। ओकरा बाद जितेश शर्मा एलै। जितेश शर्मा आया राम गया राम वाला गप भेलै। जितेश शर्मा एहि सीजन में फॉर्म में शुरुए से नहीं छल। अहू मैच में मात्र 5 रन बनाकऽ करण शर्मा ओकरा बोल्ड कऽ देलकै। जितेश शर्मा के फॉर्म में नहीं रहबाक के कारण किछु मैच में बिठा देल गेल रहे। अहू मैच में ओकरा सब्स्टिट्यूट खिलाड़ी के रूप में उतारल गेल रहे। सेम करण 22 रन बनाकऽ फर्ग्यूसन के गेंद पर बोल्ड भेल। आशुतोष शर्मा 8 रन बनाकऽ एलबीडब्ल्यू भेल सिराजक गेंद पर। हर्षल पटेल 0 रन बनेलक, राहुल चहर 5 रन बनेलक, अर्शदीप सिंह 4 रन बनेलक, स्वप्निल सिंह, करण शर्मा और फर्ग्यूसन 2-2 विकेट लेलक और सिराज के 3 विकेट भेटलै। एहि प्रकार से पंजाबक टीम 181 रन पर ऑल आउट भऽ गेलै और मैच 60 रन से गवा देलक। एहि मैच में man of the match Virat Kohli के चुनल गेलै। लेकिन अहाँ सबके मालूम अछि कि विश्व कप T20 के जून के पहिल सप्ताह में शुरू भऽ रहल छै। भारत के लेल चिंताक विषय ई अइ कि रोहित शर्मा और यशस्वी जायसवाल जे टीम के ओपनर रहत से एखन तक शुरू में तऽ फॉर्म में रहे, लेकिन बाद में दुनू के बल्ला बिल्कुल शांत भऽ गेलै और फॉर्म में नहीं अछि। उम्मीद करै छी एक आध दूगो मैच जे बचल छै ताहिमे ई दुनू अपन फॉर्म वापिस पाबि लए तऽ नीक गप रहतै। हैदराबाद के टीम में एगो अभिषेक शर्मा छै, ओ ताबड़तोड़ बल्लेबाजी कऽ रहल छै और एखन तक एहि आईपीएल में सबसे बेसी छक्का मारऽ वाला खिलाड़ी बनल है। एकरा जगह जरूर बनै छलैया विश्व कप टीम में। उम्मीद करै छी कि एखनो चेंज कयल जा सकै छै और एकरा अगर विश्व कप के टीम में जगह भेट जाए तो बहुत नीक गप रहतै। और सबसे बड़का बात ई है कि T20 विश्व कप के टीम में जकरा कप्तानी देल गेलैया, उप कप्तानी देल गेलैया, वो है रोहित शर्मा और हार्दिक पांड्या। रोहित शर्मा के और हार्दिक पांड्या के टीम मुंबई इंडियन एहि आईपीएल में सबसे निचला पायदान पर अछि और एकर दुनू के अपने आप ई सब डेमोरलाइज अछि। तऽ की उम्मीद कयल जा सकैया कि ई सब अपना संगी खिलाड़ी के हौसला अफजाई कऽ सकतै? हमरा तऽ नहि लागि रहल अछि कि एकर सब ई दुनू एहि योग्य छथि आइ के कंडीशन में। वीडियो केहन लागल अपने लोकनि कमेंट बॉक्समे जाकऽ अपन अपन राय जरूर देब। साथ ही जे आदमी एखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केलथि अछि, ओ सब सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकनके टच कऽ कऽ ऑलके बटन सेलेक्ट कऽ लिअ, जाहिसँ जखन जखन हम लाइव करबै एकर नोटिफिकेशन अपने लोकनिके भेट जायत। आओर अपने लोकनिसँ एकटा गुजारिश अइ कि हौसला अफजाइके लेल एकटा लाइक जरूर करू। तऽ नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। फेर भेटै छी अगिला वीडियोमे।